खस्सी बियाई है, गे बकरी तू खस्सी बियाई है, खस्सी बियाई है तू लक्ष्मी के लाई है, खस्सी बियाई है तू लक्ष्मी के लाई है, गे बकरी तू खस्सी बियाई है, गे बकरी तू खस्सी बियाई है। कनिया। हाँ बाबूजी। खांसी बकरी जाय अपन 4 महीना के गाभिन है, बुझलियै? अब जे मात्र 6 महीना पूरे में 2 महीना बाकी है का। हाँ से तो छै। हाँ, जखने 6 महीना पुरतै त हमरा बुझाय जोड़ा खांसी बिएतै। आ बाबूजी हिनका पता छै एहि बेर जे जोड़ा खस्सी कहूँ होते त ओइ बेच के की करती ई? कथी करबै? नहीं, हम हमरा कहियै। देखियौ, ए हमरा सब के गंजी फाटल आ गंजी लेब, बुझलियै की नहि? देखियौ गंजी गुदरी भेल। गंजी तऽ 150-200 में भऽ जेतै, लेकिन दूटा खस्सी के बेच कऽ ओहिके बाद डबल जे डोरिया पैंट हम सियाब, धोती एकटा चाही हमरा कोर वाला, हैं? बाबूजी। तकर बाद नेता कर कुर्ता रहतै। ई गंजी धोती खूब नेता कत कुर्ता पेरहू। आय, जा, जा, हमरा जा। तऽ अहाँ ठकि लेलहुँ, सोलहन्नी ठकि लेलहुँ अहाँ। जा। यौ नमहान अरे नमहान की कहै छी? ठीक है, धरि ओतऽ राखू। आ नम्बर बकरी बांध। छिया, हाँ। ई नमहान किया तुम तुम कऽ के एल खून? अरे तुम तुम कऽ के नहि आउ। की बात, की बात? हमरा जे ठकि लेलियै गछल सामान से कथी लए नहि देलियै अहाँ? ये तुम तो माय किया छी एली जो अब शांत सब बैठू उठू बातचीत होते खाना पीना होते। यौ, एकर सरकार। बाद में कुछ लिया। बाप के आल हुआ बैसे ले हमरा कुर्सी दै छी अहाँ? आँय? की बात किया तुम से अरे एकदम हमको ससुर जी गला काट लिया है, गले- रेत दिया है, रेती ए, में से। गला कहाँ कोठी देखो? कर ली हट। आँय? कहाँ कतो हट, दूर कटा जाइए, लिया? दूर जाइए यहाँ से, हटिए हटिए हमको अरे बैठने गला कथी के काट ली अहाँ के? कथी के गला काट ली अहाँ? की बात? काटे नहीं, अभी तक कुछ दिए कुछो दिए। देखियौ, बियाह के देखियौ। कितना दिन हो गया, यौ एकोटा सरकार। सामान दिए पूरा। यौ अहाँ के मुंह में जे अथी धो लेत, बुझलियै की ना? अरे क्या धर लेगा, क्या धर लेगा? हाँ, क्या बचते हैं आप बात करते हैं? बात नहीं गाँव कर- समाज के लोग सब जितना सामान देखा है बियाह वाला सब दुर्छी दुर्छी हमको कहा है, हाँ, आ सब थूक दे यौ रहा था सरकार, हमको। उ तऽ सामान देबे केली हैं, लेकिन चढ़ा धान के जे 135 बोझा हैं, घरो नहि लेलियै, खरियानो में नहि लेलियै, आ उधरे से ट्रैक्टर पर लधा कऽ अहाँ के दहेज में 135 बोझा हम जे धान के बोझा देली। बुझो केकरो देने होतै? बोझा दिए हैं, बहुत बड़का दे दिए, बहुत बड़का सामान दे दिए। कोई हाँ, मियाँ, बुझिए, कोई उसको मियाँ। झाड़ने में। अरे कनिया चल में कते धान उपजै कते है? धान रहे? घर हमर जे भरि जाइ है आ से सबसे बोझा जे 135 बोझा ट्रैक्टर पर लधा के नमन्ना के सब दहेज में दऽ देलियै हम। आ तब केना कहै छियै कुछो नहि देना, कुछो नहि देना है अहाँके तऽ हारे नहि भरैया। ओते सामान देला बियाह में, आ सबटा कुर्सी पलंग है, लेता ओते सब देला। मातृ, उधर कहाँ जाइ छा का? देखिए देखिए, कोच पलंग के बात नहीं है। से कथी के? अरे हमको ऐसा चीज दीजिए ताकि उससे हम कमा सके, 2 रुपया का आमदनी आए, वो चीज हम खोज रहे हैं। तो धान के बेच के कुछो किन लीती अहाँ? अरे धान के बात कर छी, उ त कहिया के नहीं सैद गेलै। आँय, ओकरा हम भात बना के हम खाइयो गेलिए। तो सधल त अहाँ के भाग ये गेल। ससुर जी हम कोन छलै घड़ी टाइटन के दैले आ दो दल घड़ी कोन देलिए? लिया घड़ी आ मोबाइल में हमरा यौ बत्ती का यौ सिम लगा दिया। सरकार, ई घड़ी कोना अधला है? आ ई कुछ भी कंपनी के देलिए यहाँ के एक नंबर है ई, ब्रांडेड, बुझलिए की नहीं? कुछ भी आ कंपनी, यौ। टुनकी कंपनी, अब बुझलिए? बाबूजी, आँय? आ घड़ी खराब भेल तब एकरा भागे खराब भेलै ना? उएह ने कहै तब छी। अहाँ ने जाना। ए बाबूजी, हमर नहीं, तब नहीं, सुनू। लिया। बकरी के रस्सी बकरी हमरा दऽ रखी। दिअ। यौ आइ, सरकार, हमरा पे बकरी ले। जा जा हे हे। यौ, बकरी यौ। हम मार के जा। कथी ससुर छियै अहाँ सब? हमरा हाथ में थमेल कर रस्सी की अहाँ किया लेबै? बकरी आँय? बकरी ओ से दे दे। बकरी के रस्सी छोड़ू। जा। हे, बकरी के रस्सी छोड़ू। लला रे, सरकार। बकरी दऽ दिअ ना, कम से कम 6-6 महीना पर तऽ बिहेतै तऽ हमरा फायदा है। बकरी हमर जे प्राण है, हमर जान है, हमर घर के जे मेहमान है। हमर ये- सारू, हम एकरा खिलौना बेजा बात भऽ जायत, छोड़ दिअ। कथी बेजा बात भऽ जायत? रस्सी छोड़ दिअ। कथी भऽ जेतै बेजा? हमरा हाथ में है रस्सी अखन। फेर कहै छै। तनिका गाड़ि फाड़ि दे, तनिका हमरा लग बात है। हाय, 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 हाय। हम की बुझै छी? हमरा कनिया देखियौ, हाँ, सागा भाती बंद कर लेंगे यार। कर लीजिए, कर लीजिए, कर लेंगे। कर लीजिए। अरे सारों का रिश्ता बनाएंगे ना आपसे हम। आप बात कर है। हाँ। यौ, यौ लम्हन, आब कथी मांगै छियै? अहाँ के 3टा गाछ के मालदह तोड़वा के देने रही 2 पी का। हाँ। आइ जे की भेल? की कथी भेल? है? आइ वैसे फंसा छै, वैसे। ओइ पेड़ के कोचा मालदह ने हमर पुतहु खेलक ना हम खेली। हाँ। आ सबटा मालदह तोड़बा के हम तीनू पेड़ के सब यहाँ चीज के सब बहा देलू यौ, सब के फेंका गेलै। आ यहाँ के भागल सड़ि गेल आ पैघ गेल। हमरा भागे संग। आँय? बाबूजी हमर गप सुनो, की? बकरी के रस्सी हमरा दो तऽ हम चलै छी हम गाँव। चल। नहीं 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 नहीं, बकरी नहीं दऽ बड सकै खुशी छी का। करियै, एते मेहनत से पोसै छी, बकरी पालै नहीं छियै। दे। खा के लऽ के चलि जेबै। ए, है की करै छी? अभी बात वो कर रहे हैं ना, साइड में बैठिए। देखो ये। आ बैसले साइड साइड में। में बैठिए। नून कथी तेल से दोस्ती करू लेकिन बकरी से दोस्ती कथी नहीं। ने बकरी? हाँ। बुझली कि नहीं? हाँ, नून तेल से दोस्ती कऽ सकै छी। बाबूजी आँय? बकरी दऽ दो थोड़ा, कथी ला इहो जिद बांधने जय छथिन? अहाँके कनिको लाज लिहाज होइया कि नहि? एते मेहनत से बकरी के पोसै छी, पालै छी आ तब अहाँ कहै छी बकरी दऽ दू सीधे मुँह से, कथी तो है? बकरी नहीं दीजिए ना? नहीं। तो ठीक है, आप चलिए। हम चलू? बाबूजी आँय? अपना पुतोहुए के दऽ दिया, हम चलै छी। कन्या गए बाबू, बकरी नहि देबै तऽ तऽ हम लऽ जेबै एकरा। कन्या गए बाबूजी। पहिले हम लऽ जेबै ने। हाँ, ई बात, ई बात। अरे मेरा हाथ में सोपा है अभी। अभी कहाँ सोपा है? बाबूजी बचबो करता है। यौ बाबूजी। सरकार, एक के तो हमर पुतोह है, दुनू तरफ से किया खींचा तीनी कऽ रहलियै हन? अरे ये बोल दीजिए ना, हम छोटका मेहमान के हम दे दिए हैं कौन? आँय? बोल दीजिए ना, छोटका मेहमान के दे दिए हैं। अरे कथी छी हम या गाय माल के अहाँके दऽ देत? आँय? आ, नहीं नहीं, ठीके बात, ठीके बात। अरे कहलियै। सरोजनी जी के हमको दे दीजिए, कम से कम हम इससे सुख कर लेंगे हम। ठीक है बात एकरा से कहै। सुख कर लेंगे। ई कथी कहै छथिन? हाँ, ओनाहितो यहाँ जे कोनो काज के नहीं छी, ना काम के ना गे काज माय के, गे। दुश्मन अनाज के। बाप रे बाप। हाँ। ये ई कथी कहै अहाँ के छथिन? हमरा जोड़ छीट के सबटा खियाए पड़ैया, खर्चा ज्यादा हमरा लगैया, बुझली? अरे हम खिला देंगे ना, हम खिला देंगे। तें दुआरे अहाँ एकरा लऽ जाउ, बुझली? ठीक। आ बकरी हमर जे है एकरा घास चरा दै छियै तऽ यहाँ पेट अगर भरि जाइए। ठीक है। अहाँ से बेसी हम खिएबै। बाबूजी की अहाँ से बेसी। हाँ, चलिए। जाउ, जाउ, जाउ। अहाँ बैठ के रहिए। आ कोन दरकार नहीं है। हिनकर बेटा हम मार लग देतै, जाइए। हिनका मार देतै। कहि देबै अपना बेटा अरे के। देखिए, दू चलिए, गो चलिए। अंडा रोज के रोज सुबह शाम अरे, फट, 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 नहीं चाहिए हमरा अंडा। फिक्स रहेगा। हमरा नहीं चलिए, चाहिए अंडा। सरोजनी। आप यार, अंडा दीजिएगा, हम मुर्गा के रंग देंगे। ए, डेली। डाका डाकी नहीं करिए यहाँ पे। करेगा नहीं। बोली जेल लगाइएगा, आप बोली लगाइएगा। हाँ, भगवान यार। बोली लगाइएगा तो आपको बोली बंद कर देंगे। आपको बंद कर आपको देंगे। बोली बंद कर देंगे। कथी के बोली हाँ, बंद करबै? क्या ये समझ कथी रखे हैं? कथी के बोली? दारू बहुत हो गया, हम बहुत बर्दाश्त आपको बहुत किए। देख लिया। बकरी पर हम चोट मारे तो बकरी पर आप चोट मारिए। हाँ, यौ ले मान। जब हम सरोजनी पर चोट ले मान, मारे ले हैं मान, हे तो ले मान। सरोजनी पर आप बोली लगा यौ ले मान, यौ। बेसी बाप रे। देखिए देखा ताकत से ले जाएगा। यौ सरकार। अरे यौ। ताकत तो हमरे है, आपको क्या लगे? देख लीजिएगा ना। भया झांकी नहीं करू। सरोजनी जी। सुनू सुनू, अहाँ के जे है अहों के भेटत हिनको भेटतै, दुनू आदमी सझिए राखि लिअ, बुझलियै? हाँ, हाँ, है, ठीक है। हाँ। ई है कतौ के आ, हम छे कतौ के। जा आइयो बकरी लोग लगाबे कि ने सझिया, आँय गाय लोग लगाबे कि ने पोसिया, तेनाहिते यहाँ जे है लऽ जाउ सरोजनी के, बुझलियै? 6 अरे! महीना ई उ रखथिन, 6 महीना यहाँ राखब। ओना केना हेतै, केना हेतै ओना? आँय, हम रहै छी चुनापुर आ ई रहै छथिन। हे ना, की भऽ गेल? हम पहले लऽ जेबै ना, पहले हम लऽ जेबै। ओकर धिया अरे पहले पुता हम हेतै ले तऽ अहाँके जाएंगे। पप्पा कहतै, ये अहाँके दू धिया बेरा पुता से ओकरा ले जाएगा पहले। अरे पहले हम ले जाएंगे, देखिएगा कुछ भी हो कौन- जाए। ककरा कहता है। सरोजनी जी। आ देखो हे, हे, पहले हिनका हम दऽ देलियनि, हिनका दऽ देलियनि, हुनके से यहाँ सझिया लऽ सरोजनी। कहाँ चला गया? हटिए। आप बच के रहिए। देख देख। हम नहीं जाब, हमर हाथ छोड़ दो, हमर हाथ चलो, छोड़ के चलो। बात करू। कथी छी हम कोनो सामान है? अरे, हमरा उठा के लऽ के चलि जाब। देखिए दहेज के बदला में दिया है आपको। ई बुढ़बा के संपत्ति नहीं छी हम जहाँ के दऽ देलहुँ दहेज के बदला में, छोड़ू हमर हाथ। अरे जाना ये ना। पड़ेगा है आपको, चाहे जाना जाना पड़ेगा। हम नहीं जाएंगे। जाना पड़ेगा। हम नहीं जाएंगे ना। चलिए हे भगवान, बाबूजी, हम जाते देख खिलाएंगे, चलिए हम जाते बाबूजी। खिलाएंगे। सारो। बाबूजी की चलो, करै चलो, छथिन? हट्टा की छोड़ करै दे। अरे यहाँ खर्चा के घर छी, बुझलियै कि नहीं? खर्चा करा कराबत कराबत हमरा जे ढोइ ढीला करवा देलियन। किराना दुकान के खर्चा है, दूध के खर्चा है, लिपस्टिक दुकान वाला के खर्चा है, हाँ? ताहि दुआरे एते खर्चा हम नहीं उठा सकै छी। अब लेभनमा सब छोड़ि दै, तब जाओ, लऽ जाओ बाबूजी, लेभनमा। जय हो हिनका से ससुर जी, कुछो जय नहि हो, मंगबै। जय हो, खुश रहो, जय हो। जय हो, एने ससुर जी, ससुर जी जय सबके हो। दिया। जे सरोजनी के हे, चल, चल, चल। बाबूजी हम कुछो नहि मंगबै हिनका से यार। ए, चल। बाबूजी गई अरे, मैं चलिए, गई चलिए। गई ताई गई हे ये ए, हम लऽ जेबै।